तोहर मैया जिंदाबाद, तोहर मौसियो जिंदाबाद। फेकन चाचा। अरे बाप, आओ बैठो। बहुत दिन का बाद ये लगता था भैया। बैठो बैठो। अरे हट ना जी। बउआ, बहुत दिन का बाद देखे छियै। हाँ फेकन चाचा, काल्हि हम बाहरे से एलियै। अच्छा अच्छा, नहीं कोनो बात बउआ, के काम काम चल छै कि नहि बाहर में? बढ़िया? चलै छै। सुनै छियै कि लॉकडाउन लॉकडाउन लगे वाला छै। हाँ, से तऽ लगे वाला छै, लेकिन तबो चलै छै दोग दाग में। ओ अच्छा, ठीक है, नहीं कोनो बात। बढ़िया छै से भने चलि गेला। हाँ, तऽ केना छै तऽ और हर समाचार घर? फेकन चाचा, भाईजी कतऽ रहै छ? की कहबो बउआ, ओहो तऽ घरे पाइ गेल रहै छै। सुन, ओकरो देखै छियै लड़की तड़की के बहाने में की जोगाड़ करै छियै। आब तोरा जोगाड़ में कोनो लड़की बहाने? लड़की तऽ बढ़िया छै, लेकिन माल कम देतऽ। अरे छोड़, लड़की केहनो रहो भाई, लेकिन माल हमरा चाही बड़ा करगर। सेहो जोगाड़ छै। उ कतऽ छै? उ बता, कोनो हमरा रख दीजिए, रख दीजिए। आज छोड़ा कनी आगे हमरा से पैसा से काम जे पैसा, हमरा कुछ नहीं, पैसा चाहिए बाबू। ठीक छै फेकन चाचा, काल्हि हम लड़की वाला के लऽ के आबै छियै। लेकिन ठीक है बुआ, खाली पैसा वाला के लके आबैया। केहनो लड़की रही से कोनो हमरा मतलब नहीं। ठीक छै। खाली पैसा चाही। ठीक ठीक छै फेकन चाचा, तब हम चलै छियै। अच्छा ठीक है बुआ, जो, लेकिन बिसरिया ना ई बात। सुन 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 बुआ, काल्हि सवेरे आबिया, बुझला ना? ठीक छै, काल्हि एबै सवेरे। तब जोगाड़ पार्टी करके रखने रहबै। लेकिन बुआ, बिसरिया ना जे कहलियो हम से। अरे तोरी के साइकिल तऽ के लगे छै चाचा? हाँ बुआ। दुआर पर साइकिल लगा देने छै, के लगे गेलै? आ रुक, देखै छियै। की कहबो बुआ रो, अग्नि जोड़ा सब देले दुआरे, बुझला ना? लगे गेल होतै कोनो। कनी देख। आ देखै छियै हम, छोड़ा के दागे छियै गन गेले। अरे बाप, बुझला ना? आ साइकिल तू लके भागि गेल छला, केना गेलै? कनी फेरा लगी आली है। अच्छा, नहीं कोनो बात है, हमसे कहि देलियै, बुझला ना? जा दे आब ओकर साइकिल। साइकिल। हाँ बुआ, मिल गेलै, आबि जो, लऽ जो साइकिल। हैया छै, छोड़ा छोड़ा लऽ कऽ भागि गेल छलो। ले। लेकिन तू मन पारि के काल्हि कुमा आबियह, बुझलियै ठीक छै, ना? ठीक छै, अच्छा, आबि। ठीक छै, जा। हाँ, जा। मेजबान एरिया वाला जे जोड़ा बिछौनो आरके नहि साफ करना छै। आइ जो बुआ, पलटू रहो। कतऽ गेल जल्दी रे? बात गेल रही। ओ, मेजबान एरिया वाला जे बुझलियै ना, जो बनी सुन के तैयारी है। हाँ, देखना छी तब। फेकन चाचा हो, मेजबान गेलै, कतऽ छ? आ हीरो बा, आबि गेलो बुआ? हाँ, आबि गेलै। आइया, आबै की। अब आब आब अंडरे में बिछौन क्या दे, चल अब बाप रे, बैठ बैठ बैठ। रामलोचन, पानि आर लके आबै छियै। अरे अल्लाह, रामलोचन, जा पानि आर धरिया जा। तब फेकन चाचा, लड़का और देखा। अच्छा ठीक है, चीज देखाबै छियै। अरे बाप। खुश रह। मेजबान, पुछियो लड़का से। ठीक छै, हम पूछै। की नाम भेल? पिताजी का? एकम। माय के नाम की भेलो? छुरछुरी देवी। बुआ रामलोचन, भऽ गेलै पूछल? हाँ, भऽ गेलै। अपना लगे जइयै। ठीक छै, जाओ। अच्छा ठीक छै, चलो बुआ। तो रामलोचन, लड़का पसंद भेल? ठीके छै। रामलोचन, लेन देन वाला बात करियो। करै छियै। कते रुपया देबही? 12,000। चल, ठीक छै। भऽ गेलै बात विचार? हाँ, भऽ गेलै। पुछियो ओकरासँ। तऽ कते भेलै, कते? 12,000। ए रामलोचन, बेटा के सरकारी नौकरी छै, 12,000 नहि छौ रिश्ता मंजूर हमरा। ठीक छै फेकन चाचा, नहि करबै बियाह? नहि, हमरा मंजूर नहि छै रिश्ता।